हुआ से पहले तो दे बोलल छी चल चल देख पहिले आ जाइ छै दुनू आदमी केस बनेबै चल चल। यो भोर से एकोटा कस्टमर नहीं ले भोर से बैठल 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 मन अच्छा है मन है जे दुकान बंद करके चल जाइए एकोटा कस्टमर नहीं ले। हमरो के की करबै हमरो के काटना छै एक महीना पहिलिए के तो नहीं से आप पूछलियो नहीं गेले कस्टमर ते द्वारा कहलियो मन है जे दुकान बंद करके चल जाइए हो देखा ना ला कहीं केस काट देबा आँ? केस? केस हमरो छै हम बैठले छियै दोकाने पर केसे काटे ले बैठल छियै आ हमरो छै केस तऽ काटि देबै ने बैठ ना आइ तऽ करगरे से दूगो घंटी आबि गेलै बहिन जो आइ तऽ आइ गेल 10 के बदला 20 लेबै बैठ ना अबे नहि करै हाँ हाँ बैठ बैठ जल्दी बैठ आ ए पहिले हमरा कहलक ए हट ए, हट ना पहिले हमरा कहलक ना क्या कर छी रो हट ना ए कथी कहै छै तोरा का कहलन तू हमरा हाँ हाँ एक गोरा पहिले कहलियै तू बैठ न ओतऽ दूगो कुर्सी छै ए, ए, हम पहिले बनेबै केस ए पहिले हम बनेबै हमरा पहिले कहलक मेरा काम कर दुनू गोरा उतर दुनू गोरा उतर दुनू हां हम उतरिए वाला नीचे दुनू गोरा तिया हां दुनू गोरा तिया पर पहिले हम ही कटेब केस तिया दुनू गोरा हां दुनू गोरा तिया हां तिया जे पहले कुर्सी में बैठते हां से केस बनाते कहाँ बैठल रहली हो तू पछाड़ से बना लिया आ नहीं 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 पहिले हम बैठल चली ना नहीं नहीं वो ना ई कोनो गप नहीं भेला जो कुर्सी छै पहिले हम बैठल चलिए ना तो हम से नहीं पहिले बनतौ वही कुर्सी में बैठ लियो चाहे लड़ाई है चाहे कुछो पहिले हम बनेबो हाँ, ए, पहिले हम बनेबो। एगो उपाय और छै हाँ जे पहले बनाबे तार 10 रुपया फाजिल लगतौ हाँ हाँ पचालिए से बनेबे ठीक छै आब तेली लाइन पर हम पचालिए से बनेबे तो 10 रुपया लेबे ना 10 रुपया फाजिल लगतौ पचालीस कटेबे तो पहले बना दे तकरा ओ हम मुड़ी सोझ कर ना ए, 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 हम नहीं कटेबै खेलो ए। वो हम बाद में कटेबै ए, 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 हम बनेबै केस से जाओ 10 टका बेसी लेते ओतऽ लोग खाय ला 10 टका छेबे नहीं करै छै बेसी ले ला बैठ के तू अब बनाबी कि नहीं बनाबी से हमरा बता चल ना हम नहीं बनाबै बैठा दे ओकरा हम नहीं बनाबै अगरा के भेले ई नहीं बने दा नहीं बनाते किया 10 टका बेसी देबै बेसी 10 रुपया भली बेसी लड़ा मगर पहिले हमरा बना दे तो केस बेसी बुझै छै पहिले हमरा केस बना दो जो निकल ना हम जब ना हम ओतऽ जाके बैठ रहे ओ बनाबे ना जल्दी लेट है छै जल्दी बनाबे ना 10 रुपया फाजिल लगे जल्दी हमरा बनाबो पहिने जल्दी जल्दी कर जल्दी करो हमरा हौ ई कथी मारे छै हम नहि बनेबो कथी मारे छी बैठ ना पानि मारे छै कथी एकटा बात कह तू केस बनाबी हम केस बनेबी कोन स्प्राइट से पूछै छी हम पिए वाला की केस मार जल्दी जल्दी बैठ हमने बैठी कोन स्प्राइट मारे छै से हम पूछै तोरा से पिए वाला छै कि केस बढ़े वाला केस में मारबे ना हां खूब बढ़तो केस हमर केस नंबरे से हम नहि मारे छी ई दुआरे काट में चल बैठ ना एकटा बात कह तू हमरा केस बनाबी तऽ चैन से बनेबे। बैठ चुपचाप कुर्सी बढ़िया छै पहिले कि ना पहिले ये नहीं कहीं की कह भोरे भोरे जतरा कुर्सी खराब बढ़िया छै कि ना गदगर कहाँ छै कुर्सी हो गदगर ताकि छी 10 रुपया पहले पहले एहन एहन गहिकी के सब पल्ला पड़ले हन आइ दिन सब तो बराबर हो। तोरो कर दुनू टा के मुंह देखते छी मारि के बढ़िया से कनि काटिया हो केस देखी जे बड़ी बड़ी भगल छै एहन के काटि देबो ने कथी लए घुरि के दोसर दिन आसियो करिए कनि बढ़िया से डिजाइन कर म आइ काल्हि नया जमाना चलल छै खूब एहने मे से काटि काटि दियौ 100 रुपया से कम नहीं लगतो 100 रुपया हाँ 100 रुपया 100 रुपया से एक 100 रुपया कहला 20 रुपया भगल 100 रुपया हम नहीं कटेबो केसो केसो नहीं कटेबो 100 रुपया निकाल तू रुपया। कुर्सी बैठ के दिला कुर्सी के रुपया लै छै बैठे सैनिक नाम दीवाना छी एकटा रुपया कम नहीं होतो एको रुपया कम ना एकटा रुपया कम नहीं 100 के 100 लगतो ई केस का आ बनाबी कटिंग तब कटिंग बनेबे आप छोड़ रुपया तो निकाल जल्दी निकाल हाँ, ना। रुपया एकोटा नहीं छै जल्दी बना देना नहीं तो फ्री में जो जो बना देना एना क्या कर छौ हो हो रुको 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 हमरा केस बना तू बनाबी हाँ। तो बैठ हमरा बना देना हो चल रुपया निकाल बहुत गरक देख लेलियै हम तखन से अकरो कहलियै रुपया दे फिर आधा कनि बना लेलकै किछु रुपया नहि छै पहिले रुपया निकाल तकर बाद में केस बनतो सब कुछ दुनू टा घूट मिला के दिया फ्री में केस पैसा नहि छै ओ केना करू रौ रुक साइनो वाला के ठकै छियै हो हमर माँ कहलकै की ई जे केस बना देलो पैसा घर पे बनाओ तब देतो धिया पुता हम नहि छियै से तोर हम केस बना देबो भोरे भोरे हे हे भोरे भोरे कोनो की होइ छै? भोरे भोरे सब दोकानदार भोरे भोरे जे के के जे नाम बनाबी छै। उधारी तऽ भरि दिन हमर दोकान उधारिये चलते। ए, जो निकाल तोरा संग संग कहि कि हमरा से लाल काट नहि छै करिका, जो निकाल भाग। हमरा मारलक है, देखी कते पैसा हमरा लग नुका के रखने छलियै जे जे ट्रिप और देखेबै, केस कटा लेबै आ पैसा लऽ कऽ भागि जेबै। चल तऽ चल, पहिले केस कटबो तब पैसा देबो। तोरा रुक, ला रुपया ला पहिले। ना, पहिले केस कटा, पहिले दोकान बेचे सामान लै छी तब ने पैसा दै छै। मुड़ी आना कर न करे जे मारि के सोच कर घुसबो जे न तब तोरा पता चल। पहिले तऽ घुसबो करबो हौ। की करबै, करबे करे छै कस्टमर यार तना तना। पहिले के घुसबो करबो तऽ पाइ के किताब घुसिए लाबो, पाइ नहि जेतै। घुसबै एकरा। हँ, ई पाइ कथी ला छौ? खतरनाक पाइ महकै छौ। स्प्राइट। स्प्राइट। और पानि के नाम टोटी आबै छै, ओहि टोटी से निकलै छै। पानि टोटी सँ। किलो दुखाबै छौ? नीक लगै छौ ने? हम जे काटबो तऽ कनियो नहि दुखातो। क्या महीना से नहि नहाने छी? करिया दाँत फाड़ै छी, अन्ना के जे बजै छी, सही से बज ने। ए चलू लाइ तोरा कहलियौ केस कटल के करियो, कते से ले ले से देखै ल। कैचियो हमर टूटल, तते टाइट के छै। 2 दिन से नहि नहाने छै कि 6 दिन से नहि नहाने छै। चिमनी में काम करै छी, अथी राबिस आर घुसल जो केस में। ट्यूलिप गेलियै न घुमै ल तऽ ओते गिर पड़लियै इही। घूमै लए गेल छै कि झाड़ा फिरे गेल छै से के कहतो? और से बुझल से आब बुझल न। के कहूँ केस टाइट भेलै? पहले बेर एहन केस काटलियै अते टाइट। हो, ई रिमर रखल छै। कल मछल तऽ रह, नहि तऽ हम तखनिको छोड़ि देबो। गो हो हो हो, अच्छा मार के दिलो। रो नहि संच मंच रहबी, चुप नहि रहबी। जा पॉइंट आवाज निकालबी त्या पॉइंट मारबो हम। स्थिर से चुपचाप बैठ सैनुल पर। आ ई सैनुल बढ़िया छै, गाम घर पर जाए तऽ कहि दिहऽ तिमे दीवाना सैनुल खुलले चौक पर, हारबन चौक पर, बुझली? हो, ई ई जे क्रीम रखने छै सोखल। चिकनी माटि से तोरा माजि देबो। हाँ। चून ओसि देबो चून। हाँ तऽ गोरका भजबी न। करियो आदमी के इलाज होइ छै। हाँ तऽ लोग कहते कि बड़ गोर छै, देखी छोड़ा, आब देखी छोड़ा नीक लगै छै। सैनुल के नाम छै दीवाना सैनुल। जे एतै जेतै से खुशी खुशी घर लौट के जेतै, कोई नहि कानते। हाँ। चाहे केस किया ने बिगड़ि जाओ। केस किया नहि बिगड़ै सब लगै छै। ठाकुर कोनो गड़बड़ी करतै हमरा, देखै छियै, देखै छियै। पहिले केस बना लै छियै तब फेर। मुड़िया ना कर तऽ तू। चुपचाप केस बनाते छियै, बेंड करै छियै यहाँ जर यहाँ न। हम बजे नहि छियै बेसी, बुझलियै? कम सम बजलू। हाँ। चौक पर आयल दोकान पर लोग गेल, हम कम सम बजलू। हाँ। कस्टमर आर ला। से तऽ एते कम सम बजै छै ने से तऽ तोरा हम बुझै एक छै। चीज शब्द नहि बजलू कखनो नहि। हाँ, ई सब नहि बजै छै। जो आब तू घर चल जो, आब रुपया निकाल, आब नहीं हम काटबो। किलो रुपया निकाल तो काटबो। ओ हे, पैसा लेबो? आब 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 हमरा कोन जरूरी नहि छै। आब घर जो जेबही तऽ तूहे घाटा मे रहबी। जो घर जो, रुपया लऽ के जा। पहिले ठकै छियै, पहिले 20 टाका दै छियै आ कहतै ने तऽ कहबै पूरा केस बनाबे, तकर बाद 40 टाका देबो। ल ल पैसा ल, पहिले 20 टाका ल, पहिले पूरा केस बनाबे तब 40 टाका देबो। 40 टाका और केस रुपया बनाबै निकाल। छै। ए, पहिले पूरा केस बनाबे तब ने 40 टाका देबो। ठीक छै। जते ठाकुर बुझै छै ने, ओहिसँ तीन गुना हमे बुझै छी, बुझलह? हो, ताहि खातिर हम देखन देखन ठाकुरके 20 टाका देलियै, तकर बाद कहते तऽ कहबै पैसाके चाय पी गेलियै। अखन तऽ 20 टका लेलियै, कनि खूर मारा देना, तकर बाद ने फेर एक बेर रुपया लेबै, नहि तऽ भागि जेतै। कते गहिकी हमरा ई काम करि देने छै, तऽ एकरामे जे हम चलाक छियै, एकरासँ बेसी चलाक हम छियै। ए, आगू में छोट नहि करियो, नहि तऽ दिमाग खराब भऽ जेतौ ने हमर, तऽ पैसो नहि देबो। ठीक। ना। खूब छोट करबै, छोट तऽ करबै ने हम। नहि मुर्गी जगह लगऽ लगली ने तू तऽ तू फेर कहिया। है, आगू में बेसी छोट नहि करै लए कहलियो। रे तू रंडे छी, दू रंग के बात बजै छी। हैं, एक बेर तू कहली छोट कर, एक बेर कहै छी नहि छोट कर। तऽ हम सर तऽ हम 20-30 रुपया के वैल्यू नहि दै छियै, छोड़ि कऽ चलि जेबो हम। हाँ से तऽ पैसा हाथ गोई की कर ली गो। अरे शिवा पार्क के देखे ठाकुर ठाकुर केस वाला बोलने लगे, दीवाना ठाकुर दीवाना। इमे कनपट्टी लाल कर देबो हमरा तमस्ता में चढ़ा ली। चल रुपया निकाल। बने ला ला। तबे फूल मार, रुपया नहीं दे देबो लो मार फूल मूड़ी बनो घुसरा। चल बा निकल ता, बड़ तोरो के झलिया छी। आइ दिन से तोरो के एक बनाबो के हम जो जो जो। छोड़ ना, नहीं बनाते दोसर सैंडल नहीं छै। और हमरा से कम कोई नहीं कर।